अहाँ गेलियै चुनरी ओढ़ि के ओकरा सबके देखबऽ आ जीव निकालऽ के कोन जरूरी छलियै आँय? सुनू ना, हे अपना सब एकचोटी फेर बियाह करब। चलू ना, करै छी। नहि। बियाह करिए तब ओहि मौगी सबके देखबै। अपना दुनू के फेर जे बियाह करब ना, तब ओकरा सबके देखबै अच्छा से। अक्कल तक्कल कतऽ गेलो? कतऽ गेलो अक्कल? अक्कल गेलू कतऽ? आँय, कनिको सेंस लगा ना। मुँह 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 जे करै छै, मुँह जे करै छै, एके मुक्का देबू की ना, समझ रखिए। चुप तो एके मुक्का देबो ना, समझ रखिए। हमरो मारबी? हाँ। ओ भगवान, की करू नहीं करू से हमरा एकरा तो कुछ नहीं फुराइए। कुछो नहीं कर, चल बियाह कर ले। अब बियाह करब तो तोरे से बियाह करब। कैला हमरा से नहीं करबी? नहीं। केना करै छी जे कि ना दिमाग खराब कऽ के धैने है। यो बाबू, ए, चुप ना, चुप। जीवे जीवे पर मार दे, जीवे पर मार दे, जीवे पर मार दे। कैला नहीं करबी बियाह? सुन, कहै छी, सुन सुन, एम्हर एम्हर, सुन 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 ना। कौन? नीमन से रह पड़े है, नहीं तो टोला पड़ोसा के लोग सब कहती करते कथी? से एगो पुतोह के से बढ़िया है। आ ई गेछिया गेछिया ओहू में पोटा पोछ देलकै। बाप, मूड़ी धऽ के हम सुतित रहै छियै। मार मार, मूड़ी धऽ के सुतित रहै छियै, ओहिमे पोटा पोछैया। पोट सुरकी हट मतलब तोरा पोटे रहै छौ, पोटे रहै छौ। हमर बात किनका ध्यान से सुन, सुनब हैं? लोक सब दूसत। बुझलियै? ताहि लऽ के कनि नीमन जकाँ रहऽ पड़ै है। ओना हट बरदम कूदैत रहै छी, दौड़ैत रहै छी। लोग सब दूसै है? हाँ। तू लोग के सब खराब है, एगो सब खराब है, एगो तोही नीमन छै। तोही नीमन छै, हम खराब छी। हाँ, तू बहुते खराब छै। ओ बाप, मन तऽ की ना हमरा। रह तू घर में, हम चलि जाइ छियौ। चल चल जियौ। जा। जाइ छियौ हम, ले जाइ छियौ। सुन ना। देखी तऽ, ओ दादा, ओ दादा। कहलियौ बा, जाइ छै बाहर तऽ बियाह के दिन ठेके करिए। जो, आब जो जो। बियाह के दिन, बियाह बियाह भऽ गेलौ। आँय, भऽ गेलौ बियाह? बियाह नहि भेलै। नहि भेलौ? नहि। नहि भेलौ? फेर दोसर का बियाह कहिया भेलै? मेरे दू बाजी बियाह नहि होइ है। तो खुदरा के कहिया दू गो बियाह भेलै? अरे, ओकर कनिया तऽ भागि गेली तऽ भेलै ओकर दू बाजी बियाह। तऽ हमहूँ भागि जाइ छी, फेर होतौ। तऽ आब भागि जेबै तऽ दोसर से बियाह होतै ने, तोरा से केना होतौ? तू तऽ भागि गेल रहबे। तऽ फेर हमरा नैहरा से लऽ ना। हमरा सनका के धऽ देती होतै। की करू नहीं करू। सुन ना। तो अपना बकरी के बियाह करा दे। अभी बकरी कनिका छोटे है। ए, छोट में बियाह नहीं हुए है? नहीं। ए, ई मुद्दा बुझै छै। हाँ, ई बात जे कनिका पढ़ि लिख लीते तऽ एहन नहीं ने रहिते हैं, एहन नहीं ने रहिते। जो, दिन ठेका के आगे जो जो जो। सुन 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 सुन, कहै छी, हम जाइ छी। अहाँ स्थिर से रहब, ठीक जो। है? जो। आँय? जो। हे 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 महारानी, ठीक से रहबै। हमरा पाप लागत। रोब, ई बात बुझी पाप लगी से हम तोरा पाप लगा दै छियै, तोरा पाप लगा दै छियै। नहीं। पते नहि चलै छै कोन बात ई बुझै छै कोन बात नहि बुझै छै। जा जा। दिमाग खराब भऽ गेल है। ओ भगवान। चलि गेलै। जा। सीताराम सीताराम, जय सियाराम। कहाँ जाइ छै जय सियाराम? ए, कथी कहाँ जाइ छै? हमरो कपार खा गेल। हमरा कहै छै हाँ। सरिया के बियाह कर हमरा जोरे। हे भगवान रे, ई कथी कथी हो? हे सुन, कहै छै ओ जे करै छै से करै छै, काम धंधा तऽ करै छै। आब ओ बेलगाबऽ वाला तऽ नहि छै, बेलगा देबै। हमहूँ रुसि कऽ भागि जाइ छी। के मारबो जे करै छी ने हाँ। तऽ जते जोर से हम मारै छी ताहिसँ बेसी जोर से हमरा मारै। बाप रे बाप, तऽ हमरो मारतै। हमरा तऽ डर लगै ओकरा से। तोरा नहि कतहु कहै छौ, हमरा तऽ बाप रे बाप की की करै से ठेकान नहि। रे तो चश्मा वाली कहबे करै छै, लाठी छीन के भगबे करै छै। आब ओ की नहि करैया हमरा? आँय, माथा हमर खराब कऽ देलक। हम कनिका आबै छी चौक पर से। तऽ जो। जल्दी आ। खैलही या नहि? नहि खेबै हम अभी, हम जाइ तऽ छी। जल्दी आ, हम काटि देबो। हे भगवान, ई की करतै की नहि? मन तऽ खाली लाठी लऽ कऽ एकरा डाँड़ तोड़ि देतियै हम। आब मन पितती तऽ मारबे करबै हम। देखी ने, ई बड्ड चढ़ल जाइ छै। बेटाके बेलगा दी, हमरा बेलगा दी, ये एकटा घरमे रहतै। जय सियाराम, जय सियाराम, जय सिया जय सिया। आइ रे तू, कथी? ये की करै छी? बैठल थे। कैला? लथवाली कल थे। रे कथी के लथबारी करै छै? तनिया बितली गेल है। हे भगवान, तऽ कनिया भीतरी गेलै तऽ तू हैया कथी करै छै? ई my, तू नहीं बात बुझती तब तो पिलुआ तब धूमि रही नहीं देती थी। तऽ पिलुआ कथी करतै? आ तुम भीतरी जाके काट लेलते तब हमरा तनिया तो तू तो भैया जाता है। रे कोन पिलुआ घर में जतै? तू चलबे कि नहि? चुटी चुटी। ए, चुट्टी जाइ छै। हे भगवान, तू चलबे कि नहि? नहीं दबो। देखी, तनिया पितौते नहीं दबो। तोरा कनिया पिता छौ? ए कनिया खर को रहला? हाँ, तनिया तलते। है एकरा आई जे कहला रहला आ तू भीतरी। बाप रे बाप, तू चलबे कि नहि चलबे? चल। दैला दायो नहीं, तनिया मालता। चल, मार तू कनिया। तनिया। दियौ ने माय। पतैल तऽ लगा चली हमरा। छोड़ दियौ ने, हमहूँ कहलियै एकरा बहुते जाय लगी तऽ ई नहि गेलैया। तऽ तू जतऽ जेबा तऽ ई रे कथी कर? तू चल, जे करबे से कर। सीताराम सीताराम। चलू। तब सीताराम, जय सियाराम। हे भगवान, कथी करू नहि करू? एकरा सुन के एगो तेहन एगो तेहन कथी कथी होइ छै हमरा घरमे, कुछ समझे नहि अबै हब। हमरा जाइ छी कि कथी हम एकरा सुन के कहियै, कथी ओकरा कहियै? एगो बहूके रखवारी करै छै, एगो कथी कथी उछलैत रहै छै। कथी करू हम अपना घरमे? हम अपने घर से हम तंग आबै छी। हे भगवान। हे, हम लोग मलदावा गेले या तो बेटा दिन ठेकावे बियाह के पंडित जी से। कथी के? बियाह के। केकर बियाह के? हमार आ तोहर बेटा के। यानी सुन ना। हाँ। पहिने हाँ। तू अपना बाप मतारी के बियाह कया। बाप मतारी के? हाँ। बियाह नहीं भेल है? नहीं। हाँ? तब तो हम काल्हि जाइ छियै बियाह करा के आबे। हाँ। हाँ? हाँ, आ हे सुन ना। हाँ। तोरा बाप मतारी के बियाह होतो ना? हाँ। तो मरुआ के रोटी के भार देबो। मरुआ के रोटी के? हाँ। नहीं ए भैया। हाँ। नहीं दिया ही भा। कैला? बुढ़वा के झोरे नहीं होई है मरुआ के रोटी खाई तो तो बंद रहतो तो भूख नहीं लगतो ना। दिक्कत हो जाते। दिक्कत नहीं होतो से कह दो जो पहले जो बियाह कया। नहीं, पहले हम तोर बेटे से बियाह करबो। पहले तो अपना बाप मतारी से बियाह कर। जा, हाँ, पहले बाप बंदार के बियाह मंदिर में करबो। ला जाइए। हाँ, पहले बाप बंदार के बियाह करवा देबो। हाँ। आ तब तोर बेटा के लो आबो, हम उनके बियाह कर लेबे। डीजे वाला कली है रथ। हाँ। आ दुनू बाप मतार के बैठा लिया, तोहू बैठिया हो जन्नत आ तू आइए ना कनिया बन के। हे भगवान। तो चश्मा बहुत अच्छा। तो चश्मा है तो कथी करिए हम? हे भगवान। हट, जो पहिने बाप मतारी से बियाह कर, तोरा से मार के मारते हम। हाँ पहन ले। ए तजमा वाली कनिया ये बुढ़िया। हाँ। तो हम तो करिया लगी हो ये दैया कते कारी छे। ये जो खन घुटना तोड़ देबो हम, कारी फारी कहला पहन ले ले अथी करे छे। जब जाइ छिया। जो न ए सीताराम केहन पागल कऽ देलक हमरा। ई छौड़ा केहन कऽ लेलकै, हम कऽ देलियै ओकरा, ओ हमरा कहै छै, हम ओकरा कहै छी। आब हम एकरा से एहिजन नहि रहबै, हम चलि जायब। जय सियाराम।